देखो एतऽ आबि कऽ बैठल छै। दाय, आइ होलीके दिन छै आ भरला पाबनिमे लोक हँसी खुशीसँ रहै छै कि एना मुँह लटका कऽ बैठल रहै छै बेटीके? आँय, माय, हमरा लग कोन होली आ कोन पाबनि, जखन हमर खुशिये एहिठाम नहि छौ माय, तऽ हम की होली मनैयै, तूहे कह हमरा। गे, कथी तोरा भेलौ? देखी, खाय पिए वाला सब चीज हम पूरी पकवान बना देलियौ, खस्सीके मीट बनाइए देलियौ हन, अबीर आनि देलियौ हन आ रंग सब आनिए देलियौ हन। भौजी सब छौ टोला मोहल्लामे, सब साथे खेल गऽ। कथी तोरा कमी रखलियौ हन बेटी, से कहै छी आइ हमरा लेल किछु छैहे नहि? तोरा पता छौ ने माय, आइ 6 महीनासँ हम नैहरामे आबि कऽ बैसल छी। नीक लागै छौ तोरा सबके? एक तऽ हमर दुल्हा फोन नहि करै, ने आबैके नाम लै छै, आ एतऽ हमरा मोन नहि लागि रहल छै। आ होलीके पबनी छै, ओहोमे फोन नहि केलखिन, ने एलखिन एखन तक हमरा लग। दाय, तू किया एते चिन्ता करै छी? तोरासँ तऽ ज्यादा कुआत आ ज्यादा जे छै से टेंशन हमरा यऽ जे जतेक बेटी ससुरारिमे रहै छै ततेक माय बापके जे छै से माथाके दर्द हटल रहै छै। आ जते बियाह कहियो देलियै आ तू छी नैहरामे तऽ तोरासँ तऽ ज्यादा चिन्ता छै, लेकिन हमरा की सुखे करबै? नहि लिखल छै माय ससुरारि के, हमरा तऽ बुझाइए, ताहि दुआरे हमरा सएह छोड़ने एहिठाम अपने रहि रहल छै ओहिठाम। बाबू, ओ एको बेर नहि मेहमान माँ फोन करै छथिन, नहि ककरो पठाबै छथिन, नहि अपने आबै छथिन। आँय, एको बेर ककरो दिया कहतै जे विदागरी कऽ देला तब ने बाबू लऽ कऽ पहुँचाइयो देतौ, लेकिन अपने मोने जे ओतऽ हम पहुँचा देबौ तऽ ओहि नगरके लोक नीक कहतौ? आँय, सब तऽ तऽ हम थूके की देतै। करियै माय गे? हमरा नहि मनबैके होली, नहि मनबैके कोनो पाबनि तिहार। जब ओ रहबे नहि करथिन तऽ हुनका बिना तऽ सब चीज हमर अधूरा छै ने माय। ठीक तू छै। बता ने। तू चिन्ता नहि कर, बाबू गेलखिन हन आ मेहमानवाके कहै लए जे होली सनक दिन छै जे चलू। आब देखी ने, ओ भऽ एबो नहि सकै छै करतौ। नहि। अनदिना एबे नहि केलखुन आ होलीमे ओ चलि एथुन, बुझाइ छौ तोरा ये सबके? ससुर भऽ कऽ गेलखिन हन, अगर हुनका जे लाज लिहाज हेतै तऽ जरूर अयथिन। अनदिना जे जैते रहए तऽ की कहैत रहए जे बेटी भारी लागि गेलै हन, तैँ उपकरि कऽ अयलै हन आ जे हँ रखियौ ने। आइ होलीके बहानेसँ तोहर बाबू गेलखुन हन ने जे मेहमान चलियौ आ होलीके दिन आइ भरला पाबनि छै, चलू ओतहि ससुरारिमे होली खेलहुँ, तऽ ताहिके बहानासँ गेलखिन। भऽ सकै छै भगवान मति दै जे दमाद हमर आबै। अब तऽ एथुन तखन ने, हमरा नहि बुझाइ छौ एथुन। जे इंसान 6 महीनामे नहि एलखुन से होलीमे चलि एथुन? चिन्ता नहि कर बेटी, चल खाइ लए चल। तू नहि खैली हन तऽ हमहूँ नहि खैलियै हन। ना, हम खाना नहि खेबो, आब आबै दी हुनका तभिए खाना खेबो। देखी, सब होली खूब मनबै छै हँसी खुशीसँ। देखी तऽ, आँय, देखी नहि ओहि माँ। टोलामे केतना आवाज आबै छै, जोगीरा सब जे गाबै छै। बेटी, उठ उठ। नहि माय, आबै दी हुनका, ओ एथुन तखने हम खाना पीना खेबो आ चाहे होली खेलबो। अभी हम नहि खेलबो होली तोली, केहन ना खाना हाथ खेबो। भऽ गेलै हमर बेटी, समझ नहि हमरा आबि रहल यऽ की करू नहि करू। होली में बुढ़वा देवर लागे, होली में, ओ होली में बुढ़वा देवर लागे। हाँ, मेहमान देखी आबि गेलखिन मेहमान। सासू मदर प्रणाम, सासू मदर देखी तऽ प्रणाम। माय, पी कऽ टेट कते पी कऽ चलि एलखिन हन। कहलियौ कि आबि तऽ गेलै हन, पी कऽ टेंट भेल छै, लेकिन थोड़े देरके लेल हमहूँ जे छै नखरा करबै आ तूहो कहियो हम नहि जेबो, ई पियकरा पर हमरा एना गंजन करैए, ई करैए, आ ओहिके बाद अपने जे छै से सुधार भऽ जेतै तब बिदागरी कऽ देबै बेटी। ठीक छौ। ठीक छै मेहमान। हम ई कोन जमाए के छिच्छा छै, आँय, जे 6 महीना से आ तब आइ एलखिन हन 6 महीना पर अइयो। आ तब ई पी खा कऽ। हमर याद नहि आबै छलै एको रति अहाँके? याद हाँ। याद तऽ तते आबै छलो। ताहि कुछ दुआरे 6 महीना मे कहने एको के दिन लिए। फोन नहि केलियै अहाँ, याद आबै छलै तऽ। आइ की दारू तारी लऽ कऽ चलि एलहुँ हन घर मे, से बताउ तऽ। हाँ, आइ होली के दिन में दारू तारू तो यही तो एक होली है। तऽ एकदम होली पी के एकदम मातल रह, झूमल तऽ रह। होली मे दारू तारू पी के उठथिन ने, तभिए होली ठीक से मनाइ छै। बैठथिन। उठियौ। बैठथिन पीढ़ी पर। अरे तारी पिए तार के एहि पर बैठथिन। अरे खजूर में क्या है दम? यौ, एहि पर बैसू ना। अरे तारी पिए तार के, सासू माँ, खजूर में क्या है दम? आ जो बात घर वाली में वो पड़ोसी में क्या दम? मेहमान, एतऽ हिनका लेल केओ नहि छनि, घरवाली आर नहि छनि, ने साउस छनि ने ससुर छनि। जाथिन जही रास्ता से एलखिन ओही रास्ता जाओ जाथिन। जेनाहिते 6 महीना से नहीं माय। हमर याद 6 महीना से अहाँके नहि ने आयल तऽ नहि। कैले एलहुँ लै ले हमरा, जाओ। ये माय। हाँ। एकरा बिना हमर जिंदगी है अधूरा। एकरा बिना, हमरा बेटी बिना जे हिनकर जिंदगी अधूरा रहितन रहे तऽ जरूर छै फोन करती रहे। 6 महीना भऽ गेलै, 6 महीना में 6 बेर अयथिन रहे, लेकिन केहन निदारदा भऽ गेलखिन। 6 महीना में अहाँके जे 6 बेरा भेलै, ई 6 महीना में पल भर के हम घुटि घुटि के मरलियन। भन्ने तऽ बड़ नीक भेल। कपड़ा धोए चली तऽ साबुन छिटक जाइ छै, साबुन के पकड़े चली तऽ कपड़ा उड़िया जाइ सुनथिन छै। कपड़ा उड़ियल छै, लेकिन एते जे आ खर्चा कऽ कऽ बर्तन केलियै। माजै छली तऽ हाथ घिसा जाइ सुनथिन ने छै। तऽ तैयो तऽ हिनका दिमाग खुलबाक चाही। एते खर्चा कऽ कऽ हम बेटीके बियाह केलियै आँय, आ से हमरे लगन रहै लए एको रत्ती दिमाग हिनका भेलनि? माय, गलती भऽ गेलन, आब हमरा पता चललन कि गलती भऽ गेल, चाहे घरवाली किछो के भऽ गेल, हम नहि जायब एतऽ से, बुझलियै कि नहि बुझलियै? माइये बाबू ने हमरा, अहाँ जाउ जेना नहीं केलहुँ। नहीं, हे प्रीतम, प्रीतमा, हमर दिल के टुकड़ा, हमरा छोड़ के नहीं रहू यहाँ ओते पर। दिन से दिल के टुकड़ा याद नहि आयल? अरे, अहाँ के बिना पल भर हमरा नींद नहीं आवे। रात के कचुरिया काटे छी, दिन तक हम डिरियाई छी। एनाहिते डिरियाइत रहब। दिमाग एनाहिते। ठेकाना पर आबि गेलै हमरा जमाके। आब लगै छै हमरा बेटीके नीकसँ रखतै। मेहमान, माय, कोन गन छै ठेकान जे हमरा बेटीके फेर लऽ जेथिन? हाँ, आ फेर फेर पी गंजन खा कऽ करब। गंजन करथिन आ फेर नैहरामे आबि कऽ बैठा देथिन? ना, अपन बाबू क्रिया एकरा तऽ हम गोर धू धू के पीबै जेना तारी पियै छियै। ये तऽ छोड़ू ना, अभी तारी के तऽ पी रहल छी। ई कोन एकदम आब नहि। अखनी ने लाज लेहा छनि जे हम साउस बैठल छियै आ तब ई जे छै से एलखिन तारी के बोतल लइए कऽ। शर्म होबाक चाही। एकरा भगा दे अंगना से, हमे नहि जेबो ओकरा साथे। मेहमान, होली के दिन में लोक जे छै से रंग रंग चीज जे छै से बनबै छै आ खाइ छै आ रंग अबीर खेलै छै। ई नहि जरूरी छै जे नशे करतै तब होली हेतै। नहि, एकरा लेल दारुए सब किछु छै बुझाइ छै। अगर मेहरारू एते किछो पी कऽ नहि। एलखिन हन आ रास्ता पेरा में कोनो गाड़िए वाला ठोकि देतनि है, चाहे साइकिले लऽ कऽ गिर जेथिन। अरे सासू माँ, किसके मजाल जो छेड़े दिलर को, हैं? किसके मजाल जो छेड़े दिलर को? यो केना गली कहै में छियै? घेर लेते हैं मनसुखा भी शेर को है। होश में अच्छा नहि छी ठीक की? छै, हिनका नहि कोइ रास्ता में घेरता, नहि कोनो गाड़ी वाला ठोकतनि, भऽ सकैया बाई मिस एना पीने छथिन, अगर साइकिले पर से गिर जेथिन रहे, कपारे मुंह फूटि जेतनि रहे, तऽ केकर क्षति हेतै रहे? केकरा समझाबै छी साइकिल तू? पर माय? से ई समझै वाला इंसान छै जे जेहन हम छियै तेहन हमर साइकिल है, देखै छियै? सब हमरे देखै छी। जैसा है साइकिल। मेहमान, एते कहै छियनि, अगर पीनाइ छोड़थिन, सुधार भऽ जाथिन, तकर बादे जाके जे छै से जे देबै तऽ नहि ने पीथिन आर। उठाओ ना हे। उठा ना करै छै, उठू। एह, देखिए, एहन घर वाली होय के चाही, तैयो तऽ ठीक से रहू। एहन सासू होय के चाही आ एहने ससुराल होय के चाही। गिरबो करतै। ठीक छै, तऽ साइकिल घुमाउ। एह, दाय। हँ माय। आब की करबी? देखी, कते जे छै से 4 आना पर रहै आ 12 आना पर आबि गेलै, सुधार भऽ गेलै। सुधार भेलै। हँ, 4 आना बचलै तऽ ओहो सुधार भऽ जेतै ने। आ जो समय पर खाना उना दीहें आ तूहो मुँह नहि लगैहें आ 2 दिन पर ई नहि कही हम नहीं रात जायब। ठीक छै। ओतऽ जे छै से एकदम अड्डा गाड़ि कऽ, खुट्टा गाड़ि कऽ रहै छै, छातीके छिपाटी तोड़ि कऽ रहै छै लोक ससुरारि। ठीक छै माय, खाली तू ओकरा समझा दे जे दारू तारू पीनाइ बंद कर दे। हँ मेहमान, माय, कथी ने कहलियनि जे पीनाइ छोड़थिन तभी हम बेटीके बिदागरी करबनि। हाँ, ई जेते घर में आ हम छोड़ देबै बोतल ई के। बोतल के छोड़ नहीं। नहीं, दाइ छोड़ी तऽ देखियौ ने, शपथ एहिमे- खा कऽ कहू तऽ। शपथ खा के, शपथ खाइ छी जा, नहीं नहीं, हाँ, शपथ खाइ छियौ तोहर कि आइ के बाद खूब पीबो। नहीं नहीं, स्लिप कऽ गेलै, आइ के बाद कहियो नहीं पीबो तोरा। हाँ। लाओ, आबू दिया हमरा। बोतल फेंको, दाइ फेंक, चलू साइकिल घुमाउ। साइकिल घुमैये? हाँ, घुमाउ। अरे घुम, घूमने रे। घुमाइयो ने साइकिल के, देखै छी माय एना करते रह जेतै ड्रामा तऽ। हाँ, घूम साइकिल घूम। जल्दी घुमाउ। हाँ, घूम ले। दया एने। माय, कनि पुओ बना के दऽ देबै। एह, एह, वाह रे वाह, एहन सासू, दिलदार सासू। दिलदार घर वाली हमरा की बुझायल कि चप्पल लऽ के ओ मारत, नहि तऽ बचि गेली। लाख लाख शुक्र है ऊपर वाला के, प्यारे से मानि गेलखिन। बैठाइयो मेहमान। बैठू। हमरा बेटी के नीक जगता चलू ने आगे। रखथिन। बैस जायब हम, लग रखल सामान एने लऽ लै छियै। बैठे पर। ठीक हो, गोर लागै छियौ। नीके रह। आ, सासू माय। हाँ मेहमान। आ, गोर लागै छियनि। नीके आशीर्वाद रहथिन। देथिन ना कि जमाय लंबी उम्र तक जिए। हाँ, जीते रहथिन, लेकिन एना नहि जे छै से करथिन आ पी खा कऽ। चलू ये। चलू ने, हम आगे बैठ जेबै। हाँ। जा, एहिमे पुआ आर धऽ देलियौन सब जो। ठीक छौ, चलू और आगे चलू यौ। आउ ना, आउ ना। गेलै। देख लेलियै अहाँ सब सब्सक्राइबर बाबू सब जे हमरा घरमे केहन केहन लीला भेलै। आँय, हमर जमाय हर समय पिए खाय आ 6 महीना साल भरि बेटीके आनि कऽ हमरा लग कऽ बैठा दै छलै, लेकिन ई नाटक हम जे नहि करितियै तऽ हमर बेटीके लऽ जैते रहए। तऽ तैँके लऽ कऽ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी, ई कोइ जरूरत नहि छै जे होली मनेबै तऽ नशे पानि खा कऽ। आँय, अब खा शान्तियोसँ होइ छै, सादो सादी होइ छै। अपने सब सुधार करो।